नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब एखन दिल्ली में मौजूद छी और आजुक जे दिन रहलै ओ लगातार बिहार चर्चा के केंद्र बिंदु में रहल। एहि लुटियंस जोन में या फिर सेंट्रल विस्टा वाला जे जगह छै ताहिके केंद्र बिंदु में जे चर्चा आइ सबसँ बेसी गुंजयमान रहलै ओ बिहार के रहलै। और एहि दुआरे जे दिल्ली के कॉन्स्टिट्यूशन क्लब में जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारिणी के बैसार छलै और ओहि बैसार में बहुत रास चीज़ जे छै से ओहिपर सहमति बनलै, ओकरा पारित कयल गेलै। सबसँ बड़का जे मिथिलाके लेल डेवलपमेंट कहि सकै छियै ओ ई जे जनता दल यूनाइटेड के कार्यकारी अध्यक्ष के रूप में संजय झा के मनोनयन भेलनि हेँ और सर्वसम्मतिसँ हुनका नामके प्रस्ताव आनल गेलै और कार्यकारी अध्यक्ष के पद पर संजय झा के सुशोभित कयल गेलनि, ओ पदके सुशोभित कयला है। और ओहिके बाद चूँकि एहिसँ पूर्व जे छै से हुनका राज्यसभा में पार्टी के नेता सदन बनायल गेलनि और जनता दल यूनाइटेड के नेता हुनका राज्यसभा में बनायल गेलनि। तकरा बाद फेर ई पद भेटनाइ लगैए हमरा जे कमसँ कम एक सप्ताह के अंदर में ई दूटा नमहर जिम्मेदारी ई देखा रहल है जे संजय कुमार झा के जे कद छनि और जे हुनकर नज़दीकी छनि मुख्यमंत्री के संगे या फिर पार्टी के जे संगठन छै ताहिमे कोन तरहक हुनकर वर्चस्व छनि या कोन तरहक हुनकर समझ छनि ओ चीज़ आइ परिलक्षित होइत हमरा सबके देखना गेल। ताहिके बाद एकटा चीज़ और पारित कयल गेलै जाहिमे ई जे नीतीश कुमार के अगुवाई में 2025 के जे विधानसभा चुनाव छै ओ एनडीए नीतीश कुमार के अगुवाई में ई चुनाव लड़ल जेतै। और खास कऽ जे संजय कुमार झा मीडियासँ बातचीत करैत जे कहलथि जे लगभग 176-77 टा विधानसभा वाइज जे 40 में से 30 टा जीत एनडीए के भेटलैए ताहिमे लगभग 177 सीटके जनादेश जे छै विधानसभासँ हमसब जीत दर्ज केलहुँ हेँ। और ई एकटा इंडिकेशन छै बिहारके जे जनता ई हुनकर एक जे जे हिसाबसँ ओ मत देलखिन हेँ ताहि हिसाबसँ ई चीज़ हमरा सबके देखना जा रहल अइ जे एतेक विधानसभामे हमसब आगू छी, एतेक विधानसभामे हमसब जीत दर्ज केलहुँ। तकरा बाद 2025 के चुनाव के बाद एकटा और चीज़ जे आरक्षण के जे बिहार में बढ़ायल गेल छलै तकरा जे ताहि पर उच्च न्यायालय के जे आदेश छै ओहि आदेश के लऽ कऽ सर्वोच्च न्यायालय में गेनाइ, ओहि पर एकटा मसौदा, ओहि पर एकटा प्रस्ताव सेहो पारित भेलै। तकरा बाद और एकटा चीज़ जाहि पर प्रस्ताव पारित कयल गेलै ओ ई जे बिहार के जे विशेष राज्य के दर्जा छै, हालाँकि नीति आयोग जे फाइनेंस कमिटी छै ओ विशेष राज्य के दर्जा कहि कऽ तऽ आब प्रायः जे चीज़ छै तकरा समाप्त कऽ देने छै, लेकिन तकरा बाद विशेष पैकेज होइ या फिर सेज होइ या और कोनो तरहसँ जे कोनो चीज़ होइत छै तऽ ओ ओहि हिसाबसँ ओहिठाम एहन तरहक कोनो फाइनेंशियल या फिर इंडस्ट्रियल या फिर कोनो अन्य पैकेज दऽ कऽ बिहारके समृद्ध करेनाइ। और ई बात अपने सब तहियो सुनने रहियै जहिया एनडीए के बैसारमे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सर्वसम्मतिसँ एनडीए के नेता चुनल गेल रहनि ताहि दिन मुख्यमंत्री नीतीश कुमार के जे संबोधन छलनि ओहि संबोधनमे नीतीश कुमार एहि बातके चर्च केने छलाह है जे बिहार के जे विशेष राज्य के दर्जा के मांग छै या विशेष पैकेज के जे मांग छै ओ हमरा सब लगातार जे छै से प्रधानमंत्रीसँ एहि चीज़के मांग करबनि और उम्मीद करै छी जे प्रधानमंत्री हमरा सबके ओ पैकेज जे छै से हमरा सबके देता ताकि जे बिहार के स्थिति छै ताहिमे सुधार होइ। तऽ कुल मिलाकऽ चर्चा के केंद्र में लगातार आइ भरि दिन जनता दल यूनाइटेड दिल्ली के तमाम मीडिया में जनता दल यूनाइटेड के चर्चा परिचर्चा होइत रहलै। और मिथिला के दृष्टिए तऽ बहुत पैघ डेवलपमेंट हम ई कहि सकै छी जे संजय झा के जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारी के बैसार में हुनका पार्टी के कार्यकारी अध्यक्ष बनेनाइ, जे राष्ट्रीय अध्यक्ष ओ नीतीश कुमार एखनो बनल रहता बिहार के मुख्यमंत्री, लेकिन कार्यकारी अध्यक्ष बनेनाइ और ई सर्वविदित छै, जगजियार छै जे मुख्यमंत्रीसँ जे हुनकर लोक नज़दीकी छनि या फिर दुनू गोटाके जे बॉन्डिंग छनि। और एकरासँ इतर एकटा और जवाबदेही संजय झा के देल गेलनि हेँ, ओ जवाबदेही ई जे एनडीए के जे समन्वय खास कऽ भारतीय जनता पार्टी के संगे जे समन्वय छै जनता दल यूनाइटेड के तकरा बनबैके काज, बना कऽ रखैके काज सेहो संजय झा के देल गेलनि हेँ। तऽ संजय झा के राजनीतिक करियर में ई एकटा बहुत पैघ उछाल के रूप में हमरा सब कहि सकैत छी। हालाँकि पछिलो बेर जखन एनडीए के मर्जर भेल रहै तखनो संजय झा के और अरुण जेटली, स्वर्गीय अरुण जेटली के बहुत पैघ योगदान छलनि हेँ, लेकिन एहि बेरका जे मर्जर छै, एहि बेरका जे पुनः गठजोड़ छै ताहिमे संजय झा के बहुत अहम योगदान रहलनि, चाहे ओ पार्टी के समर्थन पत्र के एहि मुख्यालयसँ ओहि मुख्यालय लऽ कऽ गेनाइ, तमाम तरहक चीज़के अगुवाई केनाइ। और पछिला किछु दिनमे प्रधानमंत्री के संगे जाहि तरहसँ संजय झा के बॉन्डिंग देखायल गेलनि हेँ, जे संपर्क, जे नज़दीकी देखायल गेलनि, ओ हमरा लगैए जे संजय झा के जे राजनीतिक करियर छनि ओ अबैवला एक आध दशकके लेल एहिठामसँ बहुत समृद्ध हमरा सबके होइत देखना जा रहल अइ। और एहन तरहक जिम्मेदारी भेटनाइ जे एनडीए में सेहो समन्वय बना कऽ रखनाइ, 2025 में मुख्यमंत्री के अगुवाई में चुनाव लड़नाइ और एकटा बड़ पैघ डेवलपमेंट जे छै से आइ हमरा सबके एहिठाम दिल्लीमे, एहिठाम कॉन्स्टिट्यूशन क्लबमे देखल गेल। और ई निश्चित रूपसँ जे छै से अबैवला समयमे संजय झाके जे कद छनि बिहारमे ओ राजनीतिक रूपे आओर बढ़बे करतनि। कारण एहि दुआरे जे मुख्यमंत्रीके सङ्गे कोनो एहन जगह नहि छै, कोनो एहन मंच नहि छै जे जगहके ओ शेयर नहि करै छथि, साझा नहि करै छथि। तऽ ताहि परिस्थितिमे अबैवला जे एपिक सेंटर छै, एपी सेंटर छै, जे केन्द्रबिन्दु छै, ओ संजय झा बनल रहता 2025 के चुनाव तक। और लगातार जे संगठनके जे चीज़ छै ताहि पर जे हुनकर एखन तक पकड़ रहलनि हेँ या सांगठनिक जे हुनकर कार्यकुशलता रहलनि हेँ ओ एकटा चैलेंजके रूपमे सेहो छै जे 25 के रूपमे हुनकर जे नेतृत्व छनि तकरा कोन हिसाबसँ पार्टी या फिर बिहारके जनता स्वीकार करै छै ओ तऽ अबैवला दिनमे पता लागत। लेकिन आजुक जे डेवलपमेंट छै ओ डेवलपमेंट इएह जे संजय कुमार झाके जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारिणी के बैसारमे सर्वसम्मतिसँ पार्टीके कार्यकारी अध्यक्ष चुनि लेल गेलनि। ओकरा संग संग जे छै से पार्टी और अन्य अन्य चीज़ पर सेहो आइ बातचीत केलक, ओहो पर प्रस्ताव पारित केलकै। तऽ ई तमाम तरहक अपडेट अपने लोकनिक लेल लऽ कऽ दिल्लीसँ बनल रहू मिथिला मिरर के संग। और फेर जे कोनो एहन तरहक राजनीतिक या अन्य जे अपडेट छै ओ लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT 600 HCR TMT Rewa, पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।